रोटी तोड़ि कऽ एक कर मुँह में देलियै। कनिया के कहलियै, आइये 20-20 हजार रुपया राशन वाला के दुकान में अही लेल जाइ छै? नहि हरद बुझाइया, नहि नून बुझाइया। हमर कनिया हमरा हाथ से मोबाइल छीन कऽ फेंक देलकै आ कहलकै, ठीक से देखियौ तऽ अहाँ रोटी सब्जी में डुबा के खेलियै कि पेन वाला गिलास में डुबा के खाइ छी? तऽ जमाना भऽ गेलै आइ काल्हि मोबाइल के। अपन नाम हैंडसेट, कनिया के नाम सिम कार्ड। बेटा भेलै तऽ इनकमिंग कॉल, बेटी भेलै तऽ आउटगोइंग कॉल, किछु नहि भेलै तऽ मिस्ड कॉल। ई जमाना छै। तहिरो पर एकटा काका के देखलियै एकटा मोबाइल लगेने। हम कहलियै दूसरी के, एना देखलियै, एना देखलियै, एना देखलियै, पहिला बेर। हम, काका, की बात एतऽ लगा के? हाय चुप, हम अपना किस्मत से गप करै छी। जमाना मोबाइल केहन भऽ गेलै। आहा, आइ काल्हि आब किछु होइ छै तऽ ऑनलाइन सर्विस। हम एक दिन अपना कनिया के कहलियै जे आइ मोन होइया अहाँके लड्डू खुएलहुँ। हमरा कहले, तऽ एहिमे कोन बात छै, लो, दुनू गोटा बैस कऽ खा लेब। हम कहलियै, मोन होइया बूंदी वाला खैतहुँ। तऽ कहलकै, लो ने, लेकिन रुकू, हमरा मोबाइल में एकटा नंबर छै, ओहि नंबर पर डायल करबै ने तऽ अहाँके घरे पर पहुँचा जायत। ओ बेचारी हमरा नंबर दऽ देलक। हम नंबर लगेलियै। नंबर लगेब तऽ उम्हर से कहै छै, हाँ, मिठाई की दुकान में आपका स्वागत है, लड्डू के लिए कृपया एक दबाएं, हलवा के लिए कृपया दो दबाएं, मावा के लिए कृपया तीन दबाएं। हमरा लड्डू चाही छल, हम एक दबा देलियै। तब अबै छै, बूंदी के लड्डू के लिए कृपया एक दबाएं, बेसन के लड्डू के लिए कृपया दो दबाएं, मावा के लड्डू के लिए कृपया तीन दबाएं। हमरा बूंदी के लड्डू चाहिए, एक दबा देलियै। फेरो तब कहै छै उम्हर से, 1 किलो के लिए एक दबाएं, 2 किलो के लिए दो दबाएं, 3 किलो के लिए तीन दबाएं, 50 किलो के लिए चार दबाएं। हम धरफड़ा के 50 किलो वाला दबा देलियै। लेकिन 50 किलो वाला जब दबि गेलै तऽ हमर तऽ कलेजा सूखि गेल जे हौ बाबू, ई तऽ जुलुम कऽ देलियै। 50 किलो लड्डू, हमरा गाममे कोनो भोज करऽ के यऽ। हम फोन काटि देलियै। उम्हर से आधा घंटा के बाद फोन एलै, हाँ, इस नंबर से अभी हमारे दुकान में कॉल की गई थी, आपको 50 किलो लड्डू आपके घर भेजा जा रहा है, कृपया अपने घर का एड्रेस बताएं। हम धरफड़ा के फोन काटि देलियै। कहलियै, तो हमरा तऽ फंसा देलक। 50 किलो लड्डू लऽ कऽ हम की करबै? फेर थोड़े देर के बाद एलै। हमहूँ कहलियै जे राधे नाम छै हमर। ओकरा हम कहलियै, देखिए, इस नंबर से जो कॉल किया गया था, मैं 15 भाई हूँ, पहले भाई से बात करने के लिए एक दबाएं, दूसरे भाई से बात करने के लिए दो दबाएं। उम्हर से हमरा कहलक, छुटकारा पाने के लिए क्या दबाएं? हम अपना गला दबाएं। तो बाबू, ऑनलाइन सर्विस, आइ काल्हि तऽ कनियो ऑनलाइन आबऽ लगलैया। एकटा ओ एल एक्स एलै। ओहि ओ एल एक्स पर मे सामान बिकाइ छलै पुरना। हम एक दिन अपन कनिया के फोटो धऽ देलियै। जखने कनिया के फोटो देलियै कि उम्हर से फोन आयल, रद्दी माल यहाँ पर नहीं बिक्री होती है। बाबू, आइ काल्हि जमाना मोबाइल के तऽ एहन भऽ गेलैया कि बच्चो जन्म लै छै, सॉरी, बच्चा नहि कहबाक चाही। आब बच्चा नहि पैदा होइ छै, डायरेक्ट बाप पैदा होइत छै। जी, वास्तव छै। आइ काल्हि धिया पुता बच्चा नहि रहलै। बच्चा कहलियै एकटा छौड़ा के, रे, जकरा कान से सुनाई नहि दै छै, ओकरा की कहै छै? हमरा कहैया, सर, जब सुनबे नहि करै छै, किछो कहियौ। आइ काल्हि के धिया पुता बड़ तेज। और